टीवी टुडे में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम पिपरा गाउँपालिका वार्ड नंबर 6 रतौली स्थित श्री आदर्श मावि स्कूल में उपस्थित छी, जाहिठाम देख सकै छी कतेक अखन भीड़भाड़ छै। एहिठाम एकदम गार्जियन सब जे छै से आक्रोश भऽ चुकल छै। जाहि स्कूल के क्षेत्र जे मंदिर मानल जाइ छै ओहूठाम जे छै देख सुनैत छियै सब दिन अहाँ सबके एहिसँ पहिनहु हमसब अवगत करबै छलहुँ हेँ। भ्रष्टाचारीके एकटा देखल जाय तऽ एकटा पराकाष्ठ जे छै से नाङ्गि चुकल छै। एहिठाम विद्यार्थी सबके नाश्तामे जे छै से गिरगिट मरल जे छै से खुआ देल गेलैए। एहिठाम हलुआमे छलै जे गिरगिट मरि चुकल छलैए। खाना बनाबै बेरमे एकदम ध्यान देबऽके चाही नाश्ता बनाबऽके समयमे, किएक ओ संवेदनशील जे छै से ठाम होइ छै, किचन होइ छै। लेकिन एहिठाम जे देखल जाय तऽ कोठाके घर छै, लेकिन ओहि अनुसारसँ जे छै इसकुलमे शायद ई सब ध्यान नहि देलखिन। अखन कतना दर्जन विद्यार्थी जे छै से अखन प्रादेशिक अस्पतालमे जे छै भरना भऽ चुकल छै। एहिठाम अवस्था जे छै एकदम तनाव जे छै से उत्पन्न भऽ चुकल अछि। एकदम विद्यार्थीसँ लऽ कऽ गार्जियन सब अभिभावक सब जे छै से एकदम एकदम आक्रोश भऽ चुकल छथिन, किएक तऽ अखन छोट छोट बच्चा जे 3 सालके 2 सालके बच्चा सब छै ओ बच्चा सबके अवस्था जे छै से एकदम अखन गम्भीर भऽ चुकल छै। किनको लेर पोटा आबि रहल छै तऽ किनको जे छै से अखन अस्पताल लऽ जाके कार्य जारिए छै। ओहिमे देख सकै छी जे अखन जे एहिठामके प्राध्यापक छै श्री आदर्श माविके हुनका राखल गेल छै, लेकिन विद्यार्थी सब एकदम आक्रोश अछि। अखनके एहिठामके अवस्था जे छै एकदम देखल जाय तऽ उग्र लोचन छै, एकदम जे छै से तनाव उत्पन्न भऽ चुकल छै। हमसब एहिठाम जानकारी लेबऽके प्रयास करब, अभिभावक सबसँ बातचीत करऽके प्रयास करब, आखिर हुनका सबके की छै, केना भेलै, केना जानकारी भेलै। एहिसँ पहिनहुँ एहन एहन समस्या अबै छलै तऽ यथार्थ आइके घटनाके की भेल छै एहिठाम से हमसब एहिठाम जानकारी लेबऽके प्रयास करब। एहिठामके अवस्था अपने सबके देखाबऽके प्रयास करब। की नाम छै? नंदिनी कुमार मंडल। हाँ? नंदिनी कुमार मंडल। कते में पढ़ै छियै अहाँ? 6 क्लास में। केना छै एहिठाम नाश्ता जे बौआ सबके दै छै तऽ अहूँ सब खाइ छी कि केना? हम सब नहि खाइ छी, हमर बहन बहन सब खेलखिन तऽ हमर बहन सब पास देलकै तऽ गिरगिट छलियै तऽ गिरगिट तऽ छलै तऽ कहलकै लोहा वाली फेंक दिअ, फेंक देलक कहलकै तऽ हम सब हमर पास वाली सब कहलकै से छली देखाबै छलियै तऽ मारे लगलियै। कहै छलै जे जेकर बापके कमायल हो से खो, आ नहि बापके कमायल हो से नहि खो, से गाल। के कहै छलै? लोहा वाली कहै, लोहा वाली कहै। के छै खाना बनबै छै एहिठाम? हाँ, लोहा वाली खाना नहि बनाबी है, लोहा वाली अथी करबी है, जे कलश के अथी करी है से सब करी लोहा वाली, आ खाना बनाबे वाली दोसर आदमी है, दोसर आदमी है। कथी एहिसँ पहिनहु एहन नाश्ता सब बच्चा सबके दैत रहै छै तऽ अहाँ सब जी हाँ, अथी बनल छलै गिर गयो, अथियो छलै, पिलुओ सब छलियै, अथी भात अथी पिलुओ छलै, खिचड़ियोमे पिलुआ छलै, घुघनी मुरहीमे पिलुआ छलै, घून सब छलै, तैयो कहल कि खाइ लए, चूरो चूरोमे पिलुआ छलै, तैयो कहल कि खाइ लए, तैयो विद्यार्थी सब हारि के खैले है। एहिसँ पहिनहु एहन घटना सब भेल? एहि समयमे हमहूँ सब 5 क्लासमे छलै, हमहूँ सब एना कैले छियै, हमरो सबके। की नाम छै? हमर नाम सन्मुखिया। एहिठाम घर छै? हाँ। बौआ के पढ़ै छै एहिमे अपनेके? हमर नहि को पोती पढ़िया, हमर पोती 8 में हवे। कथी भेलै एहिठाम? एहिठाम हुनका हलुआ बच्चा सबके देलकी कि ना, तो ओहिमे गिरगिट बच्चा के प्लेट में पड़लिए, बच्चा देख लेलकी, ओतबे के हल्ला है। सब बच्चा खा चुकल छलै? सब बच्चा खा चुकल छलै। अखन बच्चा सब कहाँ हॉस्पिटल गेलै? हॉस्पिटल चलि गेलै। वाला पिलुआ नहीं रहे पेटारी वाला, तो हमर बेटी कहलकै से ने पेटारी वाला पिलुआ है, लोहा वाली चट से कहत के तोहर बाप कमा के देने होतै ने, कई है पिलुआ तै ने, से हमरा बच्चा के कान कहे के लोहा वाली कहे के लोहा वाली। अखन केना छै बच्चा सबके? अखन केना छै? मतलब अहूँ के बौआ छलै? हाँ, हमरो बौआ या है के, या है हमर बौआ। ओ खेलकै या? इहो खेलकै कहाँ। हॉस्पिटल लऽ कऽ बच्चा के अखन जाउ एहिठाम के। ओ बिहार के बौआ सब है, बौआ सब के लऽ के भागल हुआ अगन जनकपुर गेली। अभी गरीब के लिए अथी है स्कूल है कि वो सर सब के बाप के स्कूल लगाइल है। आय बच्चा सब जब पढ़ी से ओकरा खाना खाए लागी दै छै तऽ पिलुआ माकर सुधा दऽ देती, खिया देती। जेना में गिरगिट पड़ल रहलै तेना ओकरा नहि खाए के चाही ने, नहि खियाबे के चाही। आ तब बच्चा के गिरगिट निकाल के सब बच्चा के खिया देलकै हलुआ। आय आ सब बच्चा कोनो बेहालत है। बच्चा सबके मारल छियै कि बच्चा सबके मैडम सबके या सर सबके कहै छी तू पिलुआ माकर खा के मारि दियही। आँय अभी जे हमर बच्चा गमि जेतै तऽ सर हमरा देती बिया के? कते साल के बच्चा छै अहाँके? बच्चा है अते बाबा है, 3 में साल पढ़ै है, छै? 3 साल है, 2 साल है, 5 साल है। सबके नाश्ता खुआबमे छलै, कथी देने छलै नाश्ता खाय लए? नाश्ता में देने छलियै सूजी के हलुआ। आ हलवा देलकै तऽ कते बच्चा खा लेलकै आ कते बच्चा नहि खेलकै आ जते बच्चा खेलकै तऽ सबके लागि गेल है। केना भेलै, केना जानलकै बच्चा जे मतलब बच्चा केना जानलकै जे खेलकी नहि से ओकरामे गिरगिट छलै, ओ बच्चा कनिते गेलै घरे कहे तऽ हल्ला भेलै आ कते के लागि गेलै, बेहोश भऽ गेलै तऽ मालूम भऽ गेलै। की नाम भेलै? पुकारी देवी। अहूँके बौआ एहिमे पढ़ै छै? हाँ, हमरो बौआ पढ़ै है। बौआ खा लेने छै, केहन छै स्वास्थ्य बच्चाके एखन? हमर बौआ नहि खाइ है, टिफिन नहि देने, नहि तऽ टिफिन खाइ जाइ घरे आ छोटका छोटका बौआ सबके हलवा दै है। सरकार रूल लगा देने है, छोटका बौआ के दिया या तऽ टाटा बौआ के या तऽ टाटा बौआ के नहि खियाबेला, तऽ नहि खेलकै हमर बेटा। हाँ, नहि खेलकै आ जे बौआ सब खैने है तै बौआ सबके लेर पोटा चुए। लगभग कते बच्चा सबके भऽ गेल छौ? 300 400 बच्चा के है, सबके है नशा लागि गेल। 400 सबके हॉस्पिटल लऽ कऽ गेलै? सबके हॉस्पिटल भरना केलकै। बच्चा तो भनसिया के गोरे रहलै, फुटि गेल से बच्चा के खिया देलकै तऽ लेर पट चललै। ढौआ वाला है तऽ बड़का ठमन पर रहतै आ ये गरीब है कोई हम जतै से जिनका अपने है तब कहियो तऽ भनसा करे वाला गोरे रहलै फुटि गेल, ओ तऽ सब बेटा के अगला बा खिया देतै। आँय बच्चा अहूँके छै एहिमे? हमर जब पुतहु के हबे एगो भाय रहे जम्मर। केना छै बच्चा के? लेर पोटा चलै है, बच्चा के लेर पोटा चलै सब बैठल रूम में आ बच्चा लऽ लऽ के सब भऽ गेलै आ ये सब नहीं चाहिए है। अस्पताल लऽ कऽ गेली एखन बच्चा के? नहीं गेलियै है, भस लागल है, अब गार्जियन जेतै तब नहि होतै। स्कूल में एहिसँ पहिनहु एहन खाना सब कहियो नहि भेल रहलैया, एहन कर्म कहियो नहि भेल छलैया। आइ बच्चा के सर सब मारे के उपाय में लगेलकै। दलित है, दलित के बच्चा के नीक जके रखते तब ने दलित पढ़े अतै आ मारि देतै तऽ अते पढ़े तऽ भगवान लागल है। आ एक सरकारो सब अथी करते, इतने टा बौआ एगो भाय रहलै, एगो भाय रहलै मरि गेलै आ ओ बच्चा सब बाप बाप बेटी चाहे छै, बड्ड दलित गरीब है, बड्ड गरीब है, तो ये सब दवाई करते तब नहीं होता है। है अपना ये सब कहल जाओ है, धनिक लोग है अपन जहाँ मनता यहाँ पर रहता है। ये सरकार मार खाता है, हेड सर मार खाता है, बढ़ने खड़ा लग पीटता है, बुझलिए। हमरा हमें मन खराब ये बच्चा के सुन लिया, इतने टा के बच्चा है। नहीं करू जल्दी हुनका में सजा देबे करते, बच्चा के केयर करना एखन। हाँ, बच्चा के ये सर सब जाओ दवाई करो, हम सब एतबे को परिणाम करे छियै, बच्चा सब जाओ। तहिना हमरा बीचमे श्री आदर्श माविके प्राध्यापक छथिन, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। ई जे अवस्था एलै गिरगिट धाल खाना जे ओहिमे तऽ एकदम नीकसँ जे छै से बनाओल जाइ छै, संवेदनशील जे किचन होइ छै, लेकिन ओहि भनसाघरमे कहाँसँ गिरगिट एलै, ध्यान नहि देलियै अपने सब? नहि, सुनल जाउ, भनसाघर अपने निरीक्षण कऽ सकै छी, भनसाघर एकदम नेट एंड क्लीन है, सफा है। हालेमे 5-10 दिन पहिले पेंट भेलैए, नहि भनसा कोठा भी सफा है, हमर पकाए वाला आदमी भी बहुत सारा सफाई में है। खजो अहाँके काल्हि परसूमे सामान सब ले लिअ, सीलबंदी खाना अथी है, आइ सूजीके हलवा बनलै, सूजी भी पैक वाला है, लूज पैक नहीं है। आब कोन बच्चाके कथी भेलै से हमरो नहि देखाय लगा, हमसब रहलियै स्टाफ रूममे अपन बात करैत, ओहि हमर कुक एहिके कर्मचारी अथी कासा और दूटा कासा और एकटा जे शिक्षक मिलकर बच्चा सबके खाजा खुआबी रहली, उनका जिम्मे है इंचार्ज ही खाजा के मोहन सर। तब हमसब ऑफिसमे कनि हल्ला सुनलियै, तऽ भाई की भेलै, अजी हेड सर हमहूँ गेलियै देखऽ, तऽ कहलकै एकटा बच्चा एकटा अभिभावक रहलै, बदमाश रहलै, कनि ओ बदमाशी बेसी करी इसकुलमे आबिके बराबर, तऽ ओ कहै है जे गिरगिट रहलै पड़ल खाजा खिया देलियै एना ओना, मतलब रङ्ग रङ्गके बात कहैत रहलियै। हमरो कनि लागल जे भाई की है, पहिले बच्चा से तऽ बुझा दिअ बच्चा कथी कहै है। ओहि बच्चाके पूछि रहलियै जे बौआ की भेलैए कहू तऽ कथी रहल, तऽ सर हम जे खैलियै नहि तऽ गिरगिटके बच्चा बोलू, हमरा एक और खैलियै तऽ एक बार हम देखलियै जे गिरगिटके बच्चा, तऽ कहलियै ओ खाना कहाँ है, तो देखबऽ पड़लै ने हेड सर, चाहे सरेके देखेतै तऽ सरोके नहि देखलकै। ई सर सृजित है समस्या कि कथी है, हम हमरो समझ से बाहर है, केला ये विवाद है कनि स्कूलमे। गिरगिट रहतै तऽ अते दिन बच्चा झूठ नहि बजतै, आइ किया बच्चा झूठ बजतै, ई चीज तऽ भऽ सकै जो गिरगिट ध्यान नहि देने हेतै, फसल हेतै। हाँ, तऽ अब एहिके सन्दर्भमे गिरगिट रहलै कि रहलै तऽ हमहूँ नहि देखलियै, हम तऽ हेड सर अपना चैम्बरमे रहलियै, अपने प्रशासनिक काम करि रहलियै, ओ तऽ ओहिके कासँ जे खाजा बनबै कुक उनका नहि, आ इंचार्ज खाजा इंचार्ज है हमर मोहन साफी सर, उनकासँ वएह हमसब छलफल करबै जे केना भेलै घटना, ओहिके लेल आओर कनि कड़ाइ होतै। लेकिन हम तत्काल कहलियै जब बच्चाके तुरन्त हमर अध्यक्ष जी, अध्यक्ष संजोगसँ विद्यालय व्यवस्थापन समितिके अध्यक्षो होइए रहलियै, तऽ तुरन्त हमसब बच्चाके लऽ जाकऽ जे अस्पतालमे अथी करा रहल, चेक करा रहल। एहिठामके अवस्था जे छै से एकदम तनाव उत्पन्न भऽ चुकल अछि। हमसब अखन प्राध्यापकसँ बातचीत करिते छलहुँ, ताबतमे अखन विद्यार्थी सब जे छै से एकदम आक्रोश भऽ कऽ जे छै से अखन एहिठाम तोड़फोड़ समेत जे छै से भऽ चुकल छै। आ एहिठाम प्रहरी जे छै से अखन ओना छै जे एहिठाम आयल छै, अखन देख सकै छी, देख रहल छी 2-4 टा प्रहरी छै। अखन विद्यार्थी सब आक्रोश भऽ कऽ खिड़की केबाड़ी सब जे तोड़ऽ, कुर्सी सब तोड़ऽके नौबतमे आबि चुकल छै। हमसब विशेष बात नहि कऽ सकलहुँ। तहिना एकदम जे छै से अवस्था अखन एहिठाम एकदम सबगोटाके मनमे डर लागल, किएक तऽ जिनकर बच्चा सब जे छै से आइ नाश्ता खेलखिन हँ, हुनका सबके लेल जे छै से एकटा टेंशन तनाव, किएक तऽ बच्चा छै, छोट छोट बच्चा सब छै। एहिठाम एकदम जे छै से दुखद घटना घटि चुकल छै। बच्चा सबके स्वास्थ्यके जे छै से कामना करै छी कहुना ओ ठीक भऽ जेथुन यथाशीघ्र। लेकिन जँ इसकुल सब अगर एहन कऽ रहल छै, इसकुल सबके जे छै से अगर दण्ड केनाइ एकदम जादा जरूरी छै। आ अभिभावक सबके एहिमे जागरूक होनाइ सेहो जरूरी छै कि आनो दिन इसकुलमे पढ़ाइ भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै, हमरा बच्चाके केहन नाश्ता दऽ रहल यऽ। एहिठाम हमसब चाहै छलहुँ जे नाश्ता सबके जे छै से देखाबी, लेकिन सब फेक देने छै। ओहिठाम किचन सब बन्द छै, नहि तऽ हमसब ओसब अपने सबके देखाबऽके प्रयास करितै, किएक तऽ एहिठाम ओहन अवस्था अखन माहौल नहि छै जे एहिठाम कोनो कर्मचारी सबगोटा जे छै से एहिठामसँ भागम भाग भऽ चुकल छै। तऽ एहिठामके अवस्था अखन एकदम कहल जाइ तऽ तनाव छै, तऽ हम एहिमे हमसब नहि देखाबऽ सकलहुँ। लेकिन बच्चा सबके कहुना जे छै से ठीक भऽ जाइ आ दोषी जे भी होइ हुनका कड़ासँ कड़ा जे छै से सजा होबऽके चाही। अखनके लेल जे छै से विदा लेब। नमस्कार।